बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन श्रेष्ठ गीता के पोथी के चारिम अध्याय में छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अध्ययन करब। अध्याय 4 पूर्ण रूप सँ सुलेमानक ओहि घाटी देशक लड़की सँ प्रेमक गाथाक बखान करैत अछि। मात्र खाली आखिरी पद में हमरा सब दुल्हिनक बातक ऊपर बतायल गेल आख्यानक देखैत छी। ओ ओहि घाटी के युवती के नगर यरूशलेम में लऽ आनने छलाह। ओ पहिल बेर जुत्ती पहिरने छलीह आ बड नीक राजसी वस्त्र सेहो पहिरने छलीह। ओ राजा सुलेमानक मेज पर बैसल छथि। ओ अब कतेक नीक दशा में छथि आर आब ओ कतेक नीक सुख भोगि रहल अछि। एहि अध्यायक अध्ययन सँ ई पता लगैत अछि जे ई तऽ प्रभुक अर्थात यीशुक प्रेम अछि आर यैह यीशु अहूँ सँ प्रेम करैत छथि, जेना ओ यीशु एहि घाटी के लड़की सँ, एहि घाटी के युवती सँ प्रेम करैत छथि। आ ओहि बातक एहिठाम अद्भुत प्रेमक जे आधार थिक तकरा कारणे अभिव्यक्त कयल गेल अछि। बखान मिलैत अछि जे अद्भुत रिश्ताक बखान सेहो प्रभु यीशु मसीह एहिठाम कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह के प्रेमक बखान सेहो एहि पद में कयल गेल छैक, एहि अध्याय में कयल गेल छैक आ व्यक्तिगत विश्वासी के एहि बातक बतौनाइ सेहो जरूरी भऽ जाइ छै कि अहाँ व्यक्तिगत रूपे अपन प्रभु के, अपन उद्धारकर्ता के, अपन यीशु के, अपन जिंदगी के प्रेमी बनेलहुँ हेँ। सेहो एकटा प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि। विश्वासीके लेल ई तऽ दुल्हाके आर दुल्हिनके प्यारक गीत अछि। ई प्रभु यीशु मसीहके प्रेमक गाथा अछि। ई प्रभु यीशु मसीहके प्रेमक गीत अछि। ओ कलीसियाके कहैत छथि, अर्थात ओ मण्डलीसँ बाजैत छथि। पद 7 मे ओहि कथाक व्यक्ति भेटैत अछि। हे हमर प्रिय, अहाँ तऽ सर्वांग सुन्दरी छी, अहाँमे कोनो दोख नहि अछि। एहि बातक अहाँ पद 7 मे देख सकैत छी एहि अध्यायके। एहि अध्यायक कथाक स्पष्ट करैत आगाँ प्रभुक वचन एहि तरह कहैत अछि कि हे प्रभु यीशु मसीह मे जे केओ प्रेम करैत छी, अर्थात हे प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करऽवला लोक, अहाँ ई नहि बुझियौक जे ओ अहाँके बिसरा देने छथि आर ओ अहाँके अनेरे छोड़ि देने छथि। ई बात नहि अछि जे अहाँके ओ बिसरा देने छथि, ई बात सेहो नहि अछि जे ओ अहाँके परित्याग कऽ देने अछि, ई बात सेहो नहि अछि जे ओ अहाँसँ प्रेम नहि राखैत छथि। इफिसियोक पोथीमे साधु पौलुस एहि बातक कहैत छथिन। अहाँ 5 अध्याय आ तकर 25 आ 26 पदमे एहि बातक देख सकैत छी। एहि बातक बखान एहि तरह कयल गेल अछि। 25 पद के हम अहाँके लेल पढ़ि रहल छी, तकरा अहाँ कने ध्यानसँ देखियौक। हे पति सब, अपन अपन पत्नीसँ प्रेम राखू, जेना कि मसीह कलीसियासँ प्रेम राखैत छथि आ ओ अपना आपके कलीसियाके लेल दऽ देलखिन, जे हुनका वचनके जलक द्वारा स्थानक क शुद्ध बनावल जाइक। एक बेर आर देखियौ आखिरी प्रभावके, जे हुनका वचनक जलक द्वारा स्नान कऽ के शुद्ध बनावल जाइक। अब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत, ओ तऽ हमरा सभक अपन शोणितसँ शुद्ध कऽ चुकने छथि, अर्थात हमरा सभक पापक ओ दूर कऽ देने छथि, हमरा सब गोटेके ओ क्षमा कऽ देने छथि। किएक तऽ आब दुल्हिन अपन दुल्हाक संगे अछि, किएक तऽ प्रेमिका आब अपन प्रेमीक संगे अछि, किएक तऽ आब प्रेमिका अपन प्रेमीक संगे राज सुख भोगि रहल अछि। अर्थात यैह क्षमादान सिखबाक अछि। यैह बन्धनमे हमरा सब गोटेक बन्हबाक अछि, जाहि बन्धनमे प्रभु यीशु मसीह अहाँक वा हमरा बान्हऽ चाहैत छथि। ओ बन्धन थिक प्रभु यीशु मसीहक पवित्रतामे स्वयंकेँ आनि कऽ रखबाक जरूरत। अर्थात कोनो तरहे कोनो प्रकारक अभियोग हमरा सब गोटेके प्रभुक ऊपर नहि लगेबाक अछि, किएक तो हमरा सब गोटेके अपन पवित्र शोणितसँ पवित्र कऽ देने छथि, तेँ हुनक शोणितक लेखा हमरा सब गोटेके देबाक अछि। तेँ पवित्र वचन कहैत अछि कि हुनक क्षमा एखनो अहाँक लेल विद्यमान अछि, हुनकासँ अहाँ क्षमा माँगैत रहू। इफिसियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 27 पदमे एहि बातक खूब नीक रीतिसँ उल्लेखित कयल गेल अछि। अहाँक स्मरण होइत कि पवित्र परमेश्वर अर्थात परमेश्वरक पवित्र पूत प्रभु यीशु मसीह अहाँक देख रहल छथि, अहाँक जिंदगीक ऊपर विचार कऽ रहल छथि। ओ सब गोटेके पवित्र बनाबऽ चाहैत छथि, किएक तऽ ओ स्वयं पवित्र छथि। ध्यान दियौक, ओ सब गोटेके पवित्र बनाबऽ चाहैत छथि, किएक तऽ ओ स्वयं बड पवित्र छथि। ओ कलीसियाके, जे हुनक दुल्हिन छनि, बड पवित्रताक नजरिसँ देखैत छथिन। एक बेर आर ध्यान दियौक, किएक तऽ अपन मण्डलीके बड पवित्र नजरिसँ देखैत छथि, किएक तऽ हुनक दुल्हिन छथि। हे हमर प्रिय, अहाँ रूपवती छी, अहाँ रूपवती छी। अहाँक आँखि अहाँक लटक बीचमे कबूतरक जकाँ देखाइ दैत अछि। अहाँक बाल ओहि बकरीक झुण्डक समान अछि जे गिलाद पहाड़क ढाल पर लेटल रहैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी श्रेष्ठ गीतक पोथी 4 अध्याय तकर 1 पदमे। हमरा सब एहिठाम ओहि रूपवती युवतीके देखैत छियनि जे रूप एहन रहैक जाहि रूपक परमेश्वर पसन्द कऽ नेने रहथि। एहिठाम हुनक देहीक दिस ने, मुदा हुनक सुन्दरताक ने, मुदा हुनक देहीके पोरे पोर जे सुन्दरता छनि, हुनक देहीके पोरे पोर पवित्रताके सुन्दरतासँ अर्थात परमेश्वरके पवित्रतम सुन्दरतासँ भरल छनि। अर्थात विवाहके बाद ई सुन्दरता और पराकाष्ठा पर आबि जेतैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जँ अहाँ अपन प्रेमीक लेल तैयार छी, जँ अहाँ अपन प्रेमीक लेल अपन हृदयके पवित्र कऽ रहल छी, तहन अहाँ परमेश्वरक नजरीमे महान पवित्र लोक बनि गेलहुँ हेँ। ई दोसर गप थिक कि हमरा लोकनि विवाह शादीक अवसर पर ई देखैत छियनि कि देखियौ कनियाँ केहन छैक, कनियाँ दुल्हासँ मिलैत छथि कि नहि, दुनूक जोड़ी नीक लागतनि कि नहि, तरह तरहक गप हमरा लोकनि करैत छी। कालान्तरमे हमरा लोकनि जहन एहि बातक आत्मिक दुनियामे आनि कऽ देखैत छी, आत्मिक जागृतिमे आबि कऽ देखैत छी, तहन प्रभु यीशु मसीहके प्रेम ओहि दुनू गोटेके बीचमे प्रकट भऽ जाइत अछि। ई दोसर पक्ष भेल एहि पदके। तहन अहाँ बाजल एहि बातक बुझि सकैत छी एहि तरह कि परमेश्वर दैहिक रूपे नहि मुदा आत्मिक रूपे, किएक तो आत्माक पिता छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर आत्मा अछि, तेँ हमरा सब गोटेक आत्मा आ सच्चाइमे परमेश्वरक गुणानुवाद करबाक अछि। ई कोनो दैहिक अभिलाषाक दिस नहि लऽ जाइत अछि, ई कोनो मनोदशाक दूषित नहि करैत अछि, मुदा परमेश्वरक पवित्र प्रेम हमर प्रेमके अहाँके प्रेमके आर बेसी पवित्र कऽ दैत अछि। एहिठाम कोनो दैहिक दशाक ऊपर जोर नहि देवल गेल अछि, नहि कोनो दैहिक अभिलाषाक ऊपर बतायल गेल एहन कोनो अभिव्यक्ति अछि जे अहाँक मनक वा हमर मनक अशुद्ध कऽ देतै। पशुक समान हमरा लोकनि कहियो कहियो भऽ जाइत छी आर हमरा सब परमेश्वरक वचनक नहि बुझैत छी, किएक तऽ हमरा सब बहुत बेर प्रजनन प्रक्रियाक अपन दैहिक प्रयासक बात बुझैत छी। बहुत बेर हमरा सब प्रजनन प्रक्रियाक दैहिक प्रयासक अभिव्यक्ति बुझैत छी, मुदा ई गप कोनो रीतिसँ सत्यापित पवित्र पोथीमे नहि होइत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि अहाँक धियापुताके अहाँक परमेश्वर अहाँक लग पठा रहल छथि, अहाँक प्रयास किछु नहि अछि। ई अहाँक प्रार्थना छल आ परमेश्वरके कृपा छल, तैँ अहाँक धियापुता भेटल अछि आ नहि तऽ बहुत गोटेक अहूँ जानैत होबेक जिनका लग एकोटा धियापुता नहि छनि। तहन अहाँ एहि बातक कोनो दैहिक प्रक्रिया नहि मानि सकैत छी। अर्थात प्रेम कोनो दैहिक प्रक्रिया वा कोनो दैहिक अभिलाषाक दिस लोकके नहि लऽ जाइत अछि, मुदा प्रेम परमेश्वरक चिन्हित वर्गीकृत कयल ओहि अथाह प्रेमक दिस इशारा करैत अछि जतऽ स्वयं पिताक पूत विराजमान छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह ठाढ़ छथि। अहाँक दाँत ओहि ऊनक कतरल भेड़ाक झुण्डक जकाँ अछि जे नहा कऽ ऊपर आयल हुएक। ओहिमे प्रत्येकके दू दू टा जुड़वा बच्चा होइत अछि आर ओहिमे सँ केकरो साथी नहि मुअल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जकरा परमेश्वर जोड़ैत अछि तकरा केओ फरक नहि कऽ सकैत अछि, आ जिनका परमेश्वर फरक कऽ दैत छनि हुनका केओ जोड़ि नहि सकैत अछि। आगाँ हमरा लोकनि पद 3 के देखब। अहाँक ठोर लाल रंगक डोरीक जकाँ अछि आर अहाँक मुख मनोहर अछि। अहाँक कपोल अहाँक लटक नीचाँमे अनारक फाँकक जकाँ देखाइ दैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हेँ श्रेष्ठ गीतक पोथी 4 अध्याय तकर 2 पद आ 3 पद में। आब एहिठाम कालांतर में हमरा लोकनि देखै छी कि दुल्हा दुल्हिन दोनों सन्मुख में छथि, अर्थात भक्त आ ईश्वर, अर्थात प्रभु आ हुनक लोक जे हुनका मानैत छनि दोनों सन्मुख में छथि, एक दोसर गोटे के सामना में छथि, एक दोसर गोटे के नजरी में छथि। अर्थात दुल्हा दुल्हिन के देख रहल अछि आ दुल्हिन दुल्हा के ताकि रहल अछि। आजुक संवाद में हमरा लोकनि इएह बुझब कि जे केओ युवा पीढ़ीक लोक छथि एहि रीतिसँ अपन युवतीके, अर्थात जिनकासँ हुनक विवाह हुअवला छनि, परमेश्वरक ओहि प्रेममे हुनका ऊपर ताकि सकैत अछि। जँ अहाँके ई बात तथ्यात्मक लागैत अछि तहन अहाँ मानियौ आ परमेश्वरक पवित्र भावमे आबि कऽ अपन होबयवला दुल्हिनके ताकि सकलहुँ हेँ। टीकाकार साहेब अपन विवाहक आरंभिक और विवाहक पूर्व अपन अनुभवके एहि रीतिसँ घोषणा करैत छथि। एहि सन्दर्भमे ओ बता रहल छथि कि जहन हम पहिल बेर अपन पत्नीके देखने छलहुँ हेँ, अर्थात जे हमर पत्नी बनयवला छली, हुनका जहन हम पहिल बेर देखने छलहुँ हेँ तऽ हुनका हम परमेश्वरके पवित्रतामे, परमेश्वरक प्रेममे आर प्रभु यीशु मसीहके प्रेममे देखने छलहुँ हेँ। तैँ ओ हमरा बड सुन्दर लागली, किएक तऽ परमेश्वरक प्रेममे भरि कऽ, आत्मामे भरि कऽ हम हुनका देखने छलहुँ हेँ। हमर देखऽके कोनो प्रक्रिया दैहिक नहि छल। हमर देखऽके प्रक्रिया कोनो दैहिक अभिलाषाके पूर्तिमे नहि छल, तैँ हम हुनका बड सुन्दर देखलियनि आर हुनका सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ हम परमेश्वरक ओहि प्रेमक देखलियनि जे प्रभु परमेश्वर हमरा ऊपर कतेक कृपावान छथि। यैह भाव हमरो रखबाक अछि, अहूँके रखबाक अछि। विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीक लेल जिनक विवाह नहि भेल छनि हुनका लेल एहि तरहक पवित्रताके अपन जिनगीमे रखनाइ आ तकरा ऊपर चलनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। हुनकासँ कोनो बातक लुकायल अहाँ नहि राखियौक, किएक तऽ अहाँके होमयवला पत्नी अछि जँ अहाँ हुनकासँ गप करैत छियनि। मुदा जँ अहाँक विवाह नहि भेल अछि आ सामाजिक कारणे जँ अहाँ हुनकासँ गप नहि कऽ सकलहुँ हेँ, तहन जहिया अहाँक विवाह हुनका सङ्गे भऽ जायत, कहियो कोनो गप हुनकासँ लुका कऽ अहाँ नहि राखबैक, किएक तऽ ई परमेश्वरक आज्ञा थिक आर एहि आज्ञाकेँ मानि कऽ अपन वैवाहिक जिनगीक आरम्भ अहाँ कऽ सकलहुँ हेँ। हमरा सब एहिठाम प्रभु यीशु मसीहक ओहि महान बातक देखैत छी, ओहि महान प्रेमक देखैत छी जे परमेश्वरक महानतम प्रेमक प्रकट करैत अछि। अपन पापक विषयमे नहि, मुदा अपन हृदयक विषयमे नहि, मुदा समस्त विचारक सम्बन्धमे यैह ओ विधा थिक जाहि विधा दऽ कऽ अहाँ हुनका खोजि सकलहुँ हेँ। की अहाँक लग अहाँक मोनमे अपना प्रति एहि तरहक भाव थिक? की अहाँ एहि तरह अपन मोनमे अपन यीशुके राखि कऽ ककरोसँ बाजैत छी? ओ मात्र एकटा एहन छथि जिनका विषयमे एहि बातक ऊपर बाजल जा सकैछ, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके एहि संसारक ऊपर सबटा अधिकार देवल गेल रहनि। एकटा विश्वासी मनोवैज्ञानिक भावसँ कोनो बातक नहि देखैक तऽ बड़ नीक, किएक तऽ बहुत बेर जहन हमरा सब कोनो बातक मनोवैज्ञानिक दृष्टिकोणसँ विश्लेषण करैत छी तऽ बात बहुत बेर गलत भऽ जाइत अछि। मुदा जहन हम कोनो बातक परमेश्वरक वचनक अनुसार विश्लेषण करैत छी तऽ बात गलत नहि होइ छै। ई व्यक्तित्व आ यह अभिव्यक्ति प्रभुक ओहि महान प्रेमक प्रभावक दिस हमरा सबके लऽ जाइत अछि। ई मात्र ओ जगह छथि जतऽ प्रभु यीशु मसीह ठाढ़ भऽ कऽ अहाँके सोर पाड़ि रहल छथि, किएक तऽ यीशु मसीहके क्रूसक ऊपर चढ़नाइ आ हुनक ओतऽ मृत्यु भेनाइ आ हुनका गाड़ल गेनाइ आ फेर हुनका तेसर दिन जीवित भेनाइ एहि बातक द्योतक थिक कि सावधान रहू, किएक तऽ समस्याक सबटा समाधान हमही थिकहुँ हेँ। कोनो बातक समाधानक लेल अहाँ लोकक दिस नहि ताकियौक, मुदा हमरा दिस ताकियौक। यह बात प्रभु आजुक दिन अहूँसँ बाजि रहल छथि। प्रभुक दास कहैत छथिन कि जे हमरा हुनका लग आबि कऽ बड्ड शान्ति भेटैत अछि। आगाँ टीकाकार साहेब कहैत छथिन कि प्रभुक दास कहैत छथि, जेना अहाँ बुझियौक कि प्रभुक लगमे आबि कऽ हमरा अपार शान्ति, अनन्त शान्ति भेटैत अछि। एहि तरहक शान्तिक अनुभूति हम आओर कतहु जा कऽ अनुभूति नहि करैत छी आ नहि आज तक हमरा एहि तरहक बात कतहु अनुभूति भेल अछि। एहिठाम संत पौलुस लिखैत छथि फिलिपियोक पोथीमे, अर्थात फिलिपियोक कलीसियाक लिखैत संत पौलुस कहैत छथिन 4 अध्याय के 13 पद में, हम प्रभु यीशु मसीह में सब किछु कऽ सकैत छी जे हमरा सामर्थ्य दैत छथि। ध्यान दियौ, संत पौलुस कोना बाजि रहल छथि कि हम प्रभु यीशु मसीह में सब किछु कऽ सकैत छी जे हमरा सामर्थ्य दैत छथि। अहाँके हीन भाव अहाँके कमजोरी भऽ सकैत छै, किएक तऽ बहुत बेर जहन हमरा सब हीन भावनासँ, घृणित भावनासँ ग्रसित भऽ जाइत छी तहन हमरा सभक मोन बड कमजोर भऽ जाइ छै। मुदा प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ कोनो तरहे कहियो कमजोर भऽ जाउ। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ मजबूतीमे रहू आर अहाँके भाव, अहाँके प्रतिभाव खूब मजबूत बनल रहैक, अहाँ सभक आदर होइक, किएक तऽ महिमाक आशा प्रभु छथि। प्रभु यीशु मसीहके देनाइ आरम्भ कऽ दियौक, किएक तऽ ओ अहाँसँ प्रेम करैत छथि। कोनो गन्दा आदत अपना जिनगीमे नहि आनियौक आ नहि कोनो एहि तरहक नजरि राखियौक कि अहाँके देख कऽ लोक बुझैके कि मनुख नीक नहि छथि, ई लोक नीक नहि छथि। एहि तरहक कोनो बात, एहि तरहक कोनो अभिव्यक्ति अपना जिनगीमे अहाँ कहियो समाहित कऽ कऽ नहि राखियौक। ओ दयाके सागर छथि, ओ कृपाके सागर छथि, ओ करुणाके सागर छथि, ओ अपार प्रेमक सागर छथि। तैं हमरा लोकनि एहिठाम श्रेष्ठ गीतमे देखैत छी ओ श्रेष्ठ छथि हर तरह, हर रीतिसँ, हर प्रकारे। ई बात स्वीकार करनाइ एकटा प्रेमिकाके काज अछि कि हमर प्रेमी हर रीतिसँ, हर प्रकारे उचित छथि, हर प्रकारे नीक छथि। आर एहि बातक बुझनाइ अहाँक जिनगीमे बड महत्वपूर्ण स्थान राखैत अछि। ओ अहाँक बड वा हमर व्यवस्थाक पालन करऽवला नहि, मुदा ओ अपन व्यवस्थाक पालन करऽवला, हमरा दिस ताकऽवला, हमर ध्यान राखऽवला, हमर तकलीफक निवारण करऽवला परमेश्वर थिकाह। अपन व्यवस्था अहाँके भऽ सकैछ कि चरमरा जायत, अपन व्यवस्था भऽ सकैछ कि अहाँ एम्हर ओम्हर भऽ जायब। अपन व्यवस्थाक आचार संहिता लगा कऽ अहाँ अपन जिनगीके भरण पोषण जँ कऽ रहल छी तऽ भऽ सकैछ कि अहाँके धोखा होयत। हम तऽ ई कहब कि अहाँके जरूरे धोखा हैत, मुदा जहन अहाँ परमेश्वरक वचनक आधार पर अपन जिनगीके लऽ जाइत छी तहन हम अहाँके एहि बातक लेल आश्वस्त कऽ सकलहुँ हेँ कि अहाँके जिनगीमे तकलीफ नहि आयत, किएक तऽ परमेश्वर अहाँके अखन अगुवाई कऽ रहल छथि, अहाँके अगवानी कऽ रहल छथि। जाबे धरि दिन ठंडा नहि हुएक आर छाया नमहर भऽ कऽ मिट नहि जाइक ताबैद हम शीघ्रतासँ गन्धरसक पहाड़ और लोबानक पहाड़ी पर चलि जायब। श्रेष्ठ गीतक पोथी 4 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। ई वएह स्थान अछि जतऽ हमरा सभक अपन समस्याक समाधानक लेल जेबाक अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम कतऽ इशारा कऽ रहलहुँ हेँ। एक बेर आर सुनियौक, ई वएह स्थान थिक जतऽ हमरा सभके अपन अपन समस्याक समाधानक लेल जेबाक अछि। गन्ध रसक पहाड़ी अर्थात क्रूसके प्रतीक अछि। एहिठाम यीशुके क्रूसक प्रतीकके हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ गन्धरस अपन मृत्युके विषयमे ओ कहैत छथि। तेँ ओ हमरा सबके आराम देबाक लेल, हमरा सभक सुख देबाक लेल अपन प्राण देबाक तैयारीमे लागल छथि। एहि बातक स्पष्टता एहिठाम हमरा लोकनि घाटी पर देख रहल छी, जाहि घाटी पर ठाढ़ भऽ कऽ प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके बजा रहल छथि। श्रेष्ठ गीतक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी कि ओ बाजि रहल छथि कि हम अहाँके जिनगीके डोरमे छी, अहाँके जिनगीके डोर हमरा हाथमे अछि, तहन एहि विषय पर एको रत्ती पछतावा नहि करब कि हम अपन जिनगीके किएक अपन यीशुके हाथमे दऽ देलहुँ हेँ। मुदा हुनका मात्र ई विश्वास रखबाक अछि कि धरती परहक जिनगी के विषयमे आ तकरा बाद धरती परहक जिनगीके बाद जे जिनगी अहाँके भेटयवला अछि, जतऽ अहाँ जायवला छी, अहाँ दुनू ठाम पवित्र परमेश्वरके पवित्र शान्तिके अनुभूति अपन जिनगीमे करबैके। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक सब ठाम पवित्र पोथी बाइबिलमे बेर बेर देखै छी। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 16 पदमे हमरा सभक ओहि बातक विषयमे बतायल गेल अछि। ओतऽ महिमाक ओहि बातक बतायल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह अपन पिताके महिमामे भरपूर छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहमे भरपूरीके जिनगी छैक। जेना प्रभु यीशु मसीहके स्वभाव छनि ओही तरह अहूँके स्वभाव भऽ जाइक। फिलिपियोमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी 2 अध्याय के 5 पदमे। अब हमरा किनको दैहिक अनुसार नहि बुझबाक अछि, मुदा प्रभु यीशु मसीहके सेहो मसीह बुझबाक अछि, आ दैहिक हुनको सेहो हमरा सब गोटेके नहि बुझबाक अछि। किएक तऽ पवित्र पोथी कहैत छथि जे परमेश्वर आत्मा छथि, तेँ आत्मा आ सच्चाइमे परमेश्वरके अनुवाद करबाक अछि, परमेश्वरके गुणानुवाद करबाक अछि, परमेश्वरके विषयमे बतेबाक अछि, परमेश्वरके विषयमे खूब नीक रीतिसँ बड़ाइ करबाक अछि कि ओ परम पवित्र छथि, ओ आत्मा छथि। हमरा सब हुनका संगे कोनो मौज मस्ती करबाक लेल नहि, मुदा हमरा सब गोटेके हुनका संगे पवित्र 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 परमेश्वरक संगे हमरा सब गोटेके पवित्र बनि कऽ ठाढ़ होयबाक अछि। एहि प्रकारे हमरा लोकनि पवित्र आनन्द पवित्र परमेश्वरक संगे उठा सकैत छी, जे आनन्द सर्वकालिक होइत। ओ आनन्द 2-4 दिनक लेल नहि, 2-4 महीनाक लेल नहि, 2-4 बरखक लेल नहि। अहाँ बा हम अखन धरि एहि बातक नहि बुझि सकलहुँ हेँ जे ओ अहाँके कतेक प्रेम करैत छथि। एक बेर आर ध्यान दियौक, टीकाकार साहेब एहिठाम कहैत छथि कि अहाँ आजुक दिन धरि एहि बातक नहि बुझलहुँ हेँ कि ओ अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथि। हुनक बातक सुनियौक, ओ कतेक दयालु छथि। हुनका दिस ताकियौक, ओ कतेक कृपालु छथि। हुनक हृदयक नजदीकमे जाकऽ देखियौ कि ओ अहाँके कतेक प्रेम राखैत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि श्रेष्ठ गीतमे देख रहल छी। ओ आगाँ कहैत छथि कि हे हमर बहिन, हे हमर दुल्हिन, अहाँ तऽ हमर मनक मोहि लेलहुँ हेँ। अहाँ तऽ अपन आँखिक एके चितवनसँ आर अपन गलाक एके हीरासँ हमरा हृदयके मोहि लेलहुँ हेँ। हे हमर बहिन, हे हमर दुल्हिन, अहाँक प्रेम कतेक मनोहर अछि। अहाँक प्रेम दाख मधुसँ सेहो बड उत्तम अछि, आर अहाँक अत्रक सुगन्ध समस्त प्रकारके भायशालासँ सुगन्धसँ भरल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी श्रेष्ठ गीतक पोथीमे 4 अध्याय के 9 पदसँ लऽ कऽ 10 पदमे कि परमेश्वर ओहि बातक, ओहि पवित्रताके सुगन्धके कोन तरहे हमरा सब गोटेके बता रहल छथि। एहिठाम दुल्हा दुल्हिनसँ कथा कऽ रहल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह विश्वासीसँ कथा कऽ रहल छथि दोसर गपमे। मुदा अहाँके एहिठाम कोनो तरहके ठेस नहि लागैक, कोनो तरहक अहाँके पीड़ा नहि होइक, यह बातो अहाँके सिखाबऽ चाहैत छथि। अब आजुक दिन अब हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ अब विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।